मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। आइ जे छै से हम अहाँ सबके बीच फेर एलहुँ हेँ। ओ रेसिपी लऽ कऽ एलहुँ हेँ से चिन्नीके पूरी। आ बहुत दिनक बाद जे छै से चिन्नी पूरी खेबाक इच्छा भेल। कहलियै कनि देखियै आइ बना कऽ। पहिले जुड़शीतलमे जे छै से हमर माँ बनबै छलै तऽ बहुत नीक होइ छलै, या फेर चौड़चनमे। देखियौ, एतऽ हम आटा सानि कऽ रखने छियै, एतऽ चीनी भरि भरि कऽ बनबै छियै। से एतऽ हम बेल कऽ रखने छियै। ई एखन एकैटा पूरी निकललैए। आओर जे छै से देख सकै छियै अहाँ सब, एगो भैया जे छै से लऽ जा कऽ एहिमे धऽ देलियै आओर फेर देख सकै छियै अहाँ सब, भैया हम धऽ देलियै। तऽ ई चीनी पूरी बहुत इजी होइ छै। आटा सानि लियौ आओर आटाके सानलाके बाद जे छै से ओहिमे चीनी भरि भरि कऽ ओकरा गोल गोल शेप दऽ कऽ आ ओकरा जे छै से बेलियौ। बहुत सुन्दर होइ छै, बहुत नीक हैत, खाइयोमे पूरा टेस्ट लगै छै एकर। तऽ अहाँ सब हमरा जरूर कहब जे अहाँ सबके जे छै से हमर ई रेसिपी केहन लागल। किएकि अहाँ सब जे छै से जरूर हमरा कमेंट कऽ कऽ कहब। हमर चैनलके देखियौ खुलै छै, हमर चैनलके जे छै से लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर कऽ देबै। ठीक छै, तऽ हम अहाँ सबसँ कहय चाहब जे अहाँ सब जे छै से पढ़ाइ सम्बन्धी वीडियो यदि पसन्द करै छियै, हमरा सेहो कहब। यदि ई वीडियो पसन्द करै छै से कहब। तब तकके लेल बाय बाय।